नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी। एखन ई अहाँके कोविड केयर सेंटर छै रामपट्टी के और खास कऽ मधुबनी जिलाके जे छै से ई डेडिकेटेड जे कोविड पेशेंट छथि तिनका सभक एकटा ई स्थायी एहिठाम ठेकाना छनि। और अपने सब देख रहल छी कि हमरा पाछामे एगोटा पूरा एहि परिसरके सैनिटाइज कऽ रहल छथिन और जिला भरिसँ जतेक केओ गोटा कोविड पेशेंट होइत छथि तिनका ओहि पेशेंटके एहिठाम अहाँके आनल जाइत छनि और हुनका चाहे ओ आइसोलेशन होइ या फेर चाहे ओ वेंटिलेटर होइ या फेर ऑक्सीजन। हम सहयोगी कहबनि जे एहिठाम कनेक दहिना जे बामा जे छै से एकरा पैन कऽ कऽ कैमराके देखाबै जे एहिठाम एकटा डेडिकेटेड 24 आवर्स जे छै से एहिठाम 24 घंटाके एम्बुलेंस एहिठाम राखल छै। तकरा बाद एहिठाम किछु ऑक्सीजनके सिलेंडर सब छै जे आपातकालीन व्यवस्थामे एहिठाम राखल छै और लगभग 54-55 टा एहिठाम पेशेंट सब एहिठाम अखन छथि जिनका डिफरेंट डिफरेंट जे छै चाहे ओ अगर हुनकामे सेवियर अगर बहुत क्रिटिकल पोजिशनमे नहि छथि तऽ हुनका आइसोलेशनमे राखल गेल छनि। ओकरासँ इतर जिनका किनको ऑक्सीजनके जरूरत छनि हुनका ऑक्सीजन या फेर जे केओ गोटा वेंटिलेटर के जिनका आवश्यकता छनि तऽ एहि तमाम तरहक चीजके एहिठाम जे छै से पूर्ति कयल जा रहल छै। और एकरासँ इतर काल्हिखनी एहिठाम जे छै से मधुबनी जिलाके जिलाधिकारी अमित कुमार और एसपी डॉक्टर सत्य प्रकाश जे छै सेहो एहि जगहके निरीक्षण केने छलाह है। और एखन हमरा संगे जे छै से ई डॉक्टर साहब सबके एकटा टीम छथिन जे एहिठाम डेडिकेटेडली एहिठाम परफॉर्म कऽ रहल छथिन और हिनके लोकनिक देखरेखमे जे छै से एहिठाम पेशेंट सब छथिन। तऽ हिनका सबसँ किछु जानबाक कोशिश करै छी। सर, अपने शुभ नाम की भेलै? डॉक्टर रवि चौधरी। रवि चौधरी। तऽ एहिठाम कतेक जे छै से पेशेंट अखन हेथिन? अभी है आपको 12 और 54 पेशेंट। 54। तऽ ओहि 54 में जे छै से की केना मतलब केहन की पोजीशन छै पेशेंट सबके? 40 जो सीसी में है वो तो पेशेंट लगभग नॉर्मल रहता है और उस बिल्डिंग में जो डीसीएस में उस पेशेंट में क्रिटिकल समस्या और कोविड के साथ साथ डायबिटिक है, हार्ट है, किडनी है, शुगर है। शुगर इस समय प्रबल है, शुगर की वजह से काफ़ी कठिनाई। शुगर का जांच तीनों टाइम यहाँ पे हो रहा है। सब नॉर्मल कंडीशन में है, सबका वाइटल स्टेबल है। तो एहिठाम कोनो तरहक जे सप्लाई छै ताहिमे कोनो कमी एहिठाम फिलहाल एखन? बिल्कुल सही है, जितना पर्याप्त मात्रा में सब कुछ है। अच्छा, तो पेशेंट सबके जे छै से की की मतलब भोजन भात के केना व्यवस्था कयल जा रहल छै और की की व्यवस्था जे छै से? हिसाब से दिया जाता है, मेनू है उसका, मेनू के हिसाब से तीनों टाइम दिया जाता है। तो और रेमडेसिविर या फिर ऑक्सीजन या वेंटिलेटर एहि सबके जे बहुत घोर किल्लत जे छै से देश भरिसँ सुनबामे आबि रहल है, तऽ एहन तरहक चीज मधुबनीमे किछु नहीं? यहाँ तो ठीक। अच्छा, रेमडेसिविर एहिठाम ना, यहाँ यहाँ नहीं है। तो फिर ओकर विकल्प में जे छै से फिर की पड़ि रहल? उसके विकल्प में जो हमारा सरकार हमको दवा मुहैया कराई है, जैसे एजिथ्रोमाइसिन है और मेडिसिन है, ऑक्सीजन है, ये यहाँ तक सीमित है। इससे ज़्यादा पेशेंट जब सीरियस होता है हम लोग का तो हम लोग रेफर करते हैं डीएमसीएच में। अच्छा, ठीक ठीक छै। अपने देखियौ ने गुलाब जी छथि, तऽ की केना एहिठुनका व्यवस्था की हिसाबसँ चलि रहल छै सर? फर्स्ट क्लास व्यवस्था छै। जे व्यवस्था छै ओहि व्यवस्थामे हमसब बढ़िया व्यवस्थामे पछिलो साल केने रहियै आ बिहारमे नंबर 1 पोजिशन पर रहियै। एहिठाम कैजुअलिटी बड्ड कम भेल रहै, एकटा कैजुअलिटी भेल रहै। एहिबेर हमसब फेर तत्पर छियै, लगातार कोशिशमे छियै कि कोनो एहि तरह कैजुअलिटी नहि हुए। जते व्यवस्था छै ओहिमे बड्ड बढ़िया हमसब दऽ रहल छियै, पेशेंट संतुष्ट छै आ और कोनो एहन दिक्कत तऽ नहि छै। पता जेना चौधरी जी कहै छलथि जे एकटा कैजुअलिटी जे छै से रातिमे एहिठाम भेल छलै, तऽ की ओहिके विषयमे कनि हम जानऽ चाहब? ओहिमे ओ 90 साल से ऊपरके छलै पेशेंट आ हुनका कनि पहिलेसँ बहुतो सारा दिक्कत छलनि हेँ, तऽ ओहि तरहक पेशेंट। दोसर बात ई कि अखन एकटा दिक्कत सेहो हमरा सबके झेलऽ पड़ि रहल छै कि दरभंगा डीएमसीएच इवन जे कि मुजफ्फरपुरसँ पेशेंट सबके एहिठाम या तऽ पेशेंट अपने चलि अबै छै या ओतऽसँ रेफर कऽ दै छै। तऽ अगर पीएमसीएच रेफर करै छै तऽ ओ ओतऽ नहि जाकऽ एतऽ चलि अबै छै। अच्छा, एहिके वजह? चूँकि पूरे बिहारमे ई भेलै कि सबसँ बढ़िया कोविड सेंटर चललै रामपट्टीमे, एहिठाम कैजुअलिटी कम भेलै, ताहि दुआरे मरीजके एतेक विश्वास भऽ रहल छै, ताहि दुआरे मरीज सब एतऽ चलि अबै छै। एहिठाम चलि आबि रहल छै। तऽ चूँकि लगातार ऑक्सीजनके किल्लतके बात आबि रहल छै जे विभिन्न जगह पर ई अपनो सब देख रहल छियै, हमसब जे न्यूज़के माध्यमसँ एहि चीजके देखा रहल छियै जे हर जगह त्राहिमामवला स्थिति छै, तऽ की एहिठाम रामपट्टी कोविड केयर सेंटरमे एहन तरहक कोनो अखन तक जे छै से बात एलैए जे ऑक्सीजनके कमी या सप्लाईके आपूर्ति? नहीं, हमारे यहाँ कोई नहीं। फिर ये कि हमारे जो भी हेल्थ मैनेजर मेरे बगल में खड़े हुए हैं महेश जी, वो इस मामले में काफ़ी सक्रिय हैं। जहाँ तक पॉसिबल होता है ऑक्सीजन की किल्लत अभी यहाँ नहीं है, प्रचुर मात्रा में अभी तक हमारे पास ऑक्सीजन है, अभी तक कोई दिक्कत नहीं है। हम महेश जी से सेहो जानऽ चाहबनि की केना, चूँकि अपने मैनेजमेंट देख रहल छियै एहिठुनका, तऽ की मतलब स्टॉकमे जे छै से कतेक सिलेंडर छै और कतेक जे छै से गाड़ी लागल छै? अहाँ कहै छलहुँ जे किछु और अबैवला छै स्टॉकमे। देखियौ, एहिठमन दू तरहके सिलेंडर होइ छै। अगर ऑक्सीजनके बात केलहुँ अहाँ तऽ एकटा बी टाइप, एकटा डी टाइप। तऽ बी टाइप छोट सिलेंडर होइ छै आ डी टाइप जे अहाँके सामने दिख रहल अइ से छै। तऽ ई डी टाइप हमरा 20टा बफर स्टॉक अभी एहिठमन छै भरल और 10टा डी टाइप छै भरल आ बी टाइप 10टा लगल छै। आ साथमे एकटा चीज आओर कहब, 10टा ऑक्सीजन कंसंट्रेटर मशीन सेहो छै एहिठमन, 9टा। ओ नेचुरल एयरसँ ऑक्सीजन लऽ कऽ बनाबै छै। तऽ ओहन विकट परिस्थितिमे जब ऑक्सीजनके मानि लिअ कोनो एहन शॉर्टेज भेलै तऽ हमरा 9टा पेशेंटके हमसब इमीडिएट ओहि मशीनपर डालि कऽ ओकरा डील कऽ सकै छियै। तऽ ई भऽ गेल ऑक्सीजनके। बाँकी अहू मायनेमे ई सेंटर बड़ा छै कि हमरा नहि लगैए कि कोनो एकटा सेंटर बिहारमे जकरा 600 बेड होइ। कोविड केयर सेंटर रामपट्टीके 600 बेडके कैपेसिटी छै, तऽ ओहू मायनेमे ई बड़ा छै। 600 बेड एहिठमन लागल छै। और बाकी जे ऑक्सीजनके जे व्यवस्था छै तकरा क्राइसिसके बावजूद भी अभी तक एकरा मेंटेन कयल गेलैए। एक गाड़ी रातिमे एहिठमन एलैए ऑक्सीजन आ दोसर गाड़ी मुजफ्फरपुर प्लांटमे लगल छै। बालाजी इंटरप्राइजेज छै एकटा मधुबनीमे, तकरा सपोर्टसँ हमसब एहि ऑक्सीजनके एहिठमन आपूर्तिके मेंटेन कऽ रहल छी। तऽ ई जे अपने बी टाइपके बात केलहुँ हेँ, तऽ ई सिलेंडर जे छै से एक बेरमे एकटा पेशेंटके देल जाइ छै या एकटा से डिफरेंट डिफरेंट पेशेंटके लगा कऽ ओकरा? दू तरहके एहिमे होइ छै। एकटा तऽ इंडिविजुअल एकरामे फ्लो मीटर लगा कऽ हम दै छियै तऽ एकटा पेशेंटके मात्रे जाइ छै। लेकिन ई जे बड़का सिलेंडर होइ छै एकर ओ उपयोगिता नहि छै। एकर छै कि पाइपलाइनके थ्रू एकरा दैके। तऽ हमरा यहाँ पाइपलाइन सेहो 2-3 दिन पहिने लागि गेलैए। ओ 10टा बेड पाइपलाइनसँ युक्त कयल गेलैए, जाहिमे किछु पेशेंटके पाइपलाइनसँ दऽ रहल छी हमसब। तऽ एकटा डी टाइपसँ हमसब इमीडिएट 10टा पेशेंटके दऽ सकै छियै। से मिनिमम 4 घंटा करतै ओ 10टा पेशेंटके। जी, बड़का। आ छोटका जे छै तकरा अमूनन कहल जाइ छै कि 4 घंटा जे छै ओ चलै छै नॉर्मली 4 घंटा। और कोनो तरहक जे छै से एखन जे 54 गोटा जे अपने सब कहलहुँ हेँ 54टा जे पेशेंट छथि, तऽ की ओहिमे कोनो क्रिटिकल पोजिशनमे एखन देखना जा रहल छथि? क्रिटिकल तऽ छै जे ओल्ड एज छै या जकरामे कोमॉर्बिलिटी पहिलेसँ, जेना एहिमे 9टा पेशेंट एहिठमन छै जकरा इंसुलिन चलि रहल छै, ऑलरेडी पूर्वसँ डायबिटिक छथि आ हुनकर सबके शुगर लेवल 400-500 तक जाइ छै, तेहनो पेशेंट एहिठमन छै। लेकिन एहिठमन भरपूर मात्रामे इंसुलिन छै। ओकरा 3 बाजी हमसब जाँच करै छियै ब्लड RBS, तऽ ओहि हिसाबसँ ओकरा जे छै जी ट्रीटमेंट। डॉक्टर साहबसँ कनि हम आओर एकटा चीज जानऽ चाहबनि, चूँकि एहि बेरका जे स्ट्रेन छै कोविडके ताहिमे जे खास कऽ नवजात शिशु छै या जे यंग एजके लोकसब छथि तिनका सबके बेसी जे छै से अटैक कऽ रहल छै। तऽ ओहि मतलब प्रिकॉशनरी जे छै से जे युवा सब छथि जे एखन कोविड मुक्त छथि या समाजके की अहाँ कहऽ चाहबै जे मतलब ओ अपना आपके जे छै सुरक्षित राखथि? सबसे अच्छा उत्तम सुरक्षा इसका मास्क लगाना, दूरी बनाना, जो कि लोग बिल्कुल नहीं कर रहे हैं और इसको इग्नोर कर रहे हैं, जिसका परिणाम ये हुआ है कि 15 दिन में अभी इसका और बहुत ज़्यादा केस आने वाला है। जिनके घर पे एक बार हो जा रहा है तो वही सावधान हो रहा है, बाकी कोई सावधान नहीं हो रहा है। आप कहीं से मार्केट में देख लीजिए, कहीं भी निकल जाइए, कोई मास्क नहीं लगा रहा। तो मेरा जनता से एक विनम्र निवेदन है, चूँकि मैं कोविड केयर सेंटर पर डॉक्टर हूँ, ज़्यादा से ज़्यादा लोग मास्क का उपयोग करें, बिना ज़रूरत का बाहर ना निकलें, कम से कम ज़रूरत से निकलें, ज़रूरत ना हो तो घर में रहें, मास्क घर में भी लगाएं। एक लाइन में इसका उत्तम उपाय मास्क लगाना है, इससे बड़ा कुछ और है नहीं। बहुत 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 बढ़िया बात कहलनि डॉक्टर साहब। और इएह एकटा चीज छै जे समाजमे बिल्कुल नहि देखल जा रहल छै, ओ एहि दुआरे जे लोक लापरवाह छथि। बहुत बढ़िया कहलथि। चूँकि पछिला साल हम अपने कोविड सँ ग्रसित भेल रही, धनतेरसके दिन हमरा कोविड भेल छलै और शरीरके कोन तरहे जे छै से ओ तोड़ै छै से अहाँके हम भुक्तभोगी छी, भुक्तभोगी रहि रहल छी। एखन तक जे छै से शरीरके ओ प्रॉपर जे ओकर जे फंक्शन छै ओ नहि करऽ दऽ पाबि रहल छै। तऽ जे एसिम्टोमेटिक छथि तिनका लेल तऽ ठीक छै जे मानि लिअ एम्हर ओम्हरसँ ओ चीज निकलि गेलै, लेकिन जे केओ गोटा सिम्टोमेटिक भऽ जाइत छथि तिनका कोन तरहक समस्या होइ छनि ओ उएहटा कहि सकै छथि, ओ उएहटा बता सकै छथि जिनका ओ समस्या भेल होइन। ताहि दुआरे सबसँ बड़का बात छै जे बेर बेर कहै छी जे कोरोना ककरो मसियोत पिसियोत भाय नहि छै या ककरो सम्बन्धित नहि छै। तऽ ताहि दुआरे मास्क अगर अहाँ पहिरै छी, लोक अहाँके बुझैया जे मास्क लगेने इएह कोरोना छै, तऽ कनि दिन इएह बुझि जइयौ। लोक अगर अहाँके बेवकूफ बुझैया तऽ हम बेर बेर कहै छी जे कफनसँ छोट जे छै से मास्क होइत छै। जँ चाहै छी जे अगिला बेरका फेर फगुआ देखिए तऽ कने काल जे छै से एकरा मुँह पर राखि लिअ, अननेसेसरी घरसँ बाहर नहि निकलू। आओर हमरा सबके जे छै से ई दुनू गोटा तीनू गोटा बहुत सहज रूपसँ कहै छलथि जे चलि सकै छी अहाँ अन्दर, हम एक एकटा चीज दिखा देब। हालाँकि प्रोटोकॉल मेंटेन केनाइ बहुत आवश्यक छै आओर बहुत बढ़िआँसँ हमरा सबके एहि चीजके डिफाइन केलथि हेँ, जाहिसँ एहिठाम कोनो चीज नहि छै। किछु मरीज सब सेहो छथि, लेकिन कैमरा पर हम हुनका सबके रिवील नहि करऽ चाहै छियनि। तऽ कुल मिलाकऽ एहिठुनका स्थिति जे छै से संतोषप्रद छै। आओर एकटा बहुत बढ़िआँ चीज एहिठामसँ हमरा सबके भेटल है जे मुजफ्फरपुर तकसँ जे छै से पेशेंट एहिठाम तक आबि रहल छै आओर 600 बेड जे छै से एकरा डेडिकेटेड एहिठाम बनायल गेलैए। हर तरहक सुख सुविधा जे छै से एहिठाम छै, लेकिन ककरो जे छै से भगवान नहि चाहथिन जे एहि जगह पर आबऽ पड़ै। कारण एहि दुआरे इहो सब अपन जान पर, इहो जे जतेक गोटा छथि, जे केओ गोटा एखन फ्रंटलाइन वॉरियर्स छथि, हिनको सबके परिवार छनि, हिनको सबके घर छनि, हिनको लोकनिके बच्चा छनि, हमरो सबके घर परिवार अइ, हमहूँ सब जे एखन आबि रहल छी बाहरसँ अहीं सबटा दुआरे आबि रहल छी। लेकिन जँ अहाँ सबके ई चीज घरमे रहलासँ बनि सकैत अछि तऽ कृपा कऽ कऽ ई हाथ जोड़िकऽ हमरा सभक निवेदन अइ कि अहाँ सब एखन घरसँ बाहर नहि निकलू। एहि दुआरे एहि बेरका जे स्ट्रेन छै से बहुत तेजीसँ जे छै, बहुत जेना हवाके जे गति छै ताहि हिसाबसँ ओ फैलाव ओकर भऽ रहल छै। तऽ ताहि दुआरे एखनो बगलमे हम रामपट्टी हाटसँ एलहुँ हेँ, हाट पर 1.1% आदमीके नाकमे जे छै नहि तऽ गमछा लागल छै, नहि मास्क लागल छै। ई जिलाधिकारी जँ ई वीडियो देखतथि, स्पेशली हुनकासँ आग्रह कऽ रहल छियनि, ई पुलिस विभागसँ आग्रह कऽ रहल छियै जे जे साप्ताहिक या फेर जे बिहार सरकार छै तकरा एहि चीजके फोकस करबाक चाही जे वीकली जे हाट लागि रहल छै, हाट पर जे छै से दोकानके संख्या अगर मानि लिअ कम नहि हेतै तऽ ओहिठाम एकटा मॉनिटरिंग जे छै से स्टाफ या एकटा पुलिसकर्मी देल जाय जे जे मास्क जे छै से ओहिठाम मास्क लगा कऽ लोक जाउ। कारण एहि दुआरे जे 130 करोड़ या एक अरबसँ बेसीवला जे छै से ई देश छै, एहि देशमे जँ महामारी हेतै तऽ फेर एकरा रोकल नहि जा सकैत छै। कारण एहि दुआरे जे सरकारके एकटा जे सीमा छै ओकरो एकटा सीमामे रहिकऽ काज करबाक छै। लेकिन 130 करोड़के आबादीवला देशमे जतेक काल तक अहाँ नहि चेतबै, जतेक काल तक एक एक आदमी नहि चेततै, जतेक काल तक कोरोनाके ब्रेक जे छै से कोरोना एकर प्रसारके जे ब्रेक नहि कयल जेतै ततेक काल तक ककरो बापके दिन नहि छै जे एहि चीजके रोकि लेतै। कारण एहिठाम जेटा चीज आदमीके नहि कहल जा रहल छै ई काज अहाँके नहि करबाक अइ, हमरा सब ओहि प्रवृत्तिके आदमी छी जे हमसब अरबैध कऽ उएहटा चीज करब। ताहि दुआरे जरूरत छै जे अगर अहाँके इच्छा अइ जे एहि बन्द रूममे आबिकऽ अगर अहाँ सब 20 दिन 22 दिन 10 दिन अगर रही तहन तऽ अहूँ सबके स्वागत अइ। लेकिन अगर अहाँ चाहै छी जे अहाँ अपनाके बीचमे रही, गाँवमे घरमे खुशहाल रही तऽ ओतहिए रहू। आओर अहाँ सब जे घरमे रहब तऽ नहि हिनका सबके मास्क लगाबऽ पड़तनि आओर नहि हमरा सबके एहि गेटअपमे जे छै से हॉस्पिटल हॉस्पिटल भटकऽ पड़त। कारण जतेक इम्पोर्टेंस जे छै से अहाँके घरमे अहाँके अइ, ततबे परिवारमे हिनको छनि, ततबे जे छै से बढ़िआँ, ततबे जे छै से जिन्दगी महत्वपूर्ण हमरो परिवारके लेल, हमरो बाल बच्चाके लेल छै। तऽ ताहि दुआरे अगर हमसब सड़क पर उतरि रहल छी सिर्फ एहिटा दुआरे जे अहाँ सबके कोनो दिक्कत नहि हुए आओर अहाँ सब जे छै से घरमे रही, सुरक्षित रही, बहुत अत्यावश्यक होइ, मास्क लगाउ, हर तरहसँ जे छै से अपना आपके सावधानी बरतैत तखन बाहर निकलू। जे केओ गोटा कहै छै जे कोरोना किछु नहि छै तिनका हम कहऽ चाहै छियनि जे हम रोगी रहि चुकल छी, हम पेशेंट रहि चुकल छी, शरीरके तोड़ि दै छै। ताहि दुआरे आओर एहिबेर जे छै से बिल्कुल समय नहि दऽ रहल छै, 3 से 4 दिनमे कोलैप्स कऽ जाइ छै आदमी। कृपा कऽ जे छै से हाहाकार मचल छै, अपने सब घरमे रहू आओर ओतहिए जे छै से अपना आपके सुरक्षित बना कऽ राखू। आओर जी हाँ, और बहुत बढ़िया कहलथि है गुलाब बाबू जे जे वैक्सीनेशन जी अपने जे वैक्सीनेशन चलि रहल छै तऽ हम आग्रह करबनि लोक सबसे कि जते ज़्यादा संख्यामे होय ओ वैक्सीनेट अपना आपके कऽ लिए, मतलब वैक्सीन दिलवा लिए। आ कोरोनाके जाँच हर ठमा भऽ रहल छै तो अधिक से अधिक संख्यामे कोरोनाके टेस्ट सेहो कराबऽके छै, लेकिन वैक्सीन पर ज़्यादा विशेष ध्यान देबऽके छै। भ्रम छै, किछु किछु कम्युनिटीमे भ्रमित सेहो भऽ रहल छै लोकसब, लेकिन जब एके वैक्सीन छै, एके टाइपके वैक्सीन छै जे सबके पड़ि रहल छै तऽ ओहिमे तऽ कोनो भेदभाव छै नहि, ताहि दुआरे सब गोटाके वैक्सीन लेबऽके छै। अखन सरकार 45 से ऊपर उम्रके केलकैए वैक्सीनके, तऽ वैक्सीन जरूरी छै अखन हार्ड इम्यूनिटी बनऽके लेल। तो बहुत बढ़िया कहलथि। और एकटा चीज़ और कने हम एहिमे डिफाइन कऽ दै छियै, चूँकि 28 दिन के बाद के जे डोज छै तऽ कुल अहाँके एंटीबॉडी बनैमे लगभग 1.5 महीना के समय लागि जाइ छै। और जखन अहाँ एक डोज वैक्सीन के लै छी तऽ अहाँके शरीरके जे इम्यूनिटी छै ओ सिस्टम कने कमजोर होइत छै। 28 दिन तक जे छै से एकटा ओ बूस्टर बनैत छै, तकरा बाद फेर दोसर डोज लै छियै तऽ ओ इम्यूनिटी फेर कमजोर भऽ जाइ छै और फेर एकटा फुल फ्लेज्ड जे अहाँके एंटीबॉडी छै तकरा बनैमे कमसँ कम 1.5 महीना के समय लागि जाइ छै। तऽ ओहि ड्यूरेशनमे, ओहि ड्यूरिंग जे पीरियड छै, मतलब 1.5 मंथ या 1.5 महीना के छै, ताहिमे और अहाँके बेसी सावधानी बरतबाक अइ। अहाँ वैक्सीन लऽ लेलहुँ ताहिके मतलब ई नहि छै जे कोरोना अहाँके नहि फटकत, बिल्कुल कोरोना पॉजिटिव अहाँ भऽ सकै छी। तऽ ताहि दुआरे जरूरत छै, जरूरी एहि बातके छै जे अहाँसब आओर सावधानीसँ रही आओर अपना आपके जे छै अपना घर परिवारके लेल, अपना समाजके लेल स्वयंके सुरक्षित राखी आओर परिवार समाजके सेहो सुरक्षित राखी। कोविड केयर सेंटर रामपट्टीसँ सहयोगी सरोज मिश्र और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मधुबनी, मिथिला मिरर।